कखनो लाख मुसीबत आबे आपन दुख में नहीं घबराबू आगा आगा डेग बढ़ाबू भोले शंकर के गुण गा अरे लड़का कहीं क्या दिखाई नहीं हो क्या अरे तोरा नहीं दिखाई दे हो हॉर्न मार ले सर साइड हो हाँ? कथी मारलियै रे ए रोड तोरा कहीं बात सिखाओ तो तोर दादा के हो कि रोड में चले छे रोड में चलो तो नीक से जो नीक से जो नीक अगर से धक्का तू मार चला देबे कर। अगर अखन हम गिर पड़ते टांग हाथ टूट जाता क्या इलाज करते तोर बाप हां हमर बाप करे तोरा टूटलो नहीं ना वे ज्यादा है बोल ले तो सुधरल बाप के बिगड़ल बेटा छे आय और गोरी के गिरा देबे त क्या अथी करता ए, ज्यादा बोलल नहीं कर गाड़ी के लात मारला एहन लात मारबो कि कहां गिरबा कोनो थोड़ी हमरा लात मार भैया हमरा लात मार भैया तोरा ते मत भगल हुआ आय ई रोड तोरा बाप के खरीदल छौ कि जना मर्जी दादा तना के गाड़ी खरीदल ले हो समझ ले अते हिम्मत ए, ले तू कहीं में चाबी ले देगी कि नहीं देगी? ले चाबी तू तू देगी ले, नहीं देबो तुम्हारा दादा पहुंचाएगा चाबी अरे चाबी करे देने के लिए जो नहीं देबो चाबी जे करे को से कर ले बड़का चाबी- बड़का बाप के बेटा ने हमहू देखै छी तू की करे छै जो अत्तर तोहर गाड़ी तोहर चाबी हमरा हाथ में हो तू चाबी नहीं जे करे देगी? को तू से कर लिए नहीं देगी चाबी नहीं देबो चाबी अरे तोरा हम। तुम्हारा दादा आएगा देने के लिए हमारा घर तोरा पे कहला से देख लेना नहीं तोरा कहला से जाना आई। तुम्हारा बाप देने के लिए आएगा हमारे घर पे अच्छा। अगर नहीं आया ना तो कह देना तुम हमको ओ ई चाबी तोरा हमर बाप है तो हाँ। हमर जूती तो आइबे ने करतो बात कर देख लेना अगर नहीं तू दौड़ी दौड़ी आई ना तो हमारा नाम भी नहीं मंगरुआ पाई वाला सब अपन अपन बेटा के गाड़ी खरीद के दऽ दे है आ ओ चाहे हम गाड़ी जमीन पर चला रहल छी आसमान में उड़ा रहल छी गरीब के कोनो वैल्यूए नहीं है बुझबे नहीं करे कुछ जा आइयो अहाँ तऽ छियै काज पर नहीं रखल के काज पर नहीं रखल के ओ मालिक घुमा देलकी कल के कहाँ बुते नहीं है काज के आयल मालिक कहलखिन अहाँ बुते काज कैल नहीं होते हाँ कल के बोरो ना आबुते उठत सीमेंट के हे भगवान ई अहाँ की कहि रहल छी यौ हाय भोरे अते हम अथी कऽ कऽ काज पर अहाँके भेजला कि अहाँ काज कऽ के जे एबै तऽ राशन पानी के सामान हम लायब साँझ में घर में एक मुट्ठी चाउर नहीं के तऽ कथी आब बनेबै हम हम की करिए क्या गो सेठ सेठ लंग गेल छलिए पता के लिए अपना पे खूब जुड़लिए मार्केट हे कोई नहीं भगवान। रखल के सब दिन जाइ छियै ने काज पर में आ घुरि घुरि के आबि कऽ घर बैठ जाइ छियै ने हमे केना घर दुआर चलतै केना दू वक्त के रोटी खायब केना के दिन गुजर होत आँय एक जगह उठा के जाइ छलिए तीन महला पर तक के के पछड़ गेलिए से तिये डरे अथी भेलै हे भगवान ते नहि रखल के मालिक केना होतै की करबै नहि करबै बुझो तऽ नहीं के हमर घर वाला कोई काज पर नहीं रखे ला चाहे के हाँ काज नहीं करथिन तऽ केना के हमरा सबके घर परिवार चलतै कहलकै कि दुन सेहा पर आय घर में चाउर नहीं करैया फुटानी आय अपने आप के बुझा ममता कुलकर्णी आय रे धुना लाल बा की धरबा काका इधर आ बात बगल या आ जा तोहर की औकात हौ जे हमरा बेटा के तोर बाबू जाई पैसा चाबी काका, छीन लेलकै पहिले हन पैसा ने काका। की औकात हौ तोहर पैसा ने तोर आय कथी बैठू हम कथी बैठू रे आय ई झोपड़ी में रहै छै गुमान हौ बड़का बड़का गुमान हौ रे ई की बाजै छै काका तोरा बुझे के चाही जे कते बड़का हम जमींदार छियै कते बड़का जमींदार छियै घोड़ाईपुर के से तऽ छेबे करे आ काका तोहर बाबूजी हमरा बेटा के चाबी लप से छीन लेलकौ की औकात है कर लेकिन काका एगो बात कहियन हिनकर बेटा के गाड़ी के चाबी छीन लिए हम लेकिन अपन बेटा से पूछलखिन कि हिनकर बेटा की गलती केलकै या आय पूछलखिन एको बेर कथी गलती केलकै कथी रोड पर हम आबै छली हन एना ने गाड़ी से धक्का मारलखिन हमर टायर पैर टूट जेतै के इलाज करबेतै आय अरे- अगर हमरा किछु भऽ जेतै के देखतियै ए धक्का लागि जैतै लेकिन लगल नहि ने अहाँके आँय अगर लग जीते जा बारिश अगर हमरा कुछ भऽ जेतै जान पर पड़ जेतै के फिर देखतियै आँय? लगतै तऽ के हमरा देखतियै कहती ओ। लगतै तऽ कहती हम मर जीते तब के जीते कह हिनका आँय? के जीते कह अरे श्राद्ध करवा देती रहा चुप रहो अपन बकवास अहाँ बंद करू यह तो मन भरा के रखने छथिन आ एक बार समझाबै छथिन कि हाँ बौआ गाड़ी घोड़ा खरीद के देलियौ चलै है तऽ नीक जकाँ चलै है आँय है मोटरसाइकिल आ गाँव घर में 80 के स्पीड में चले तऽ 100 के स्पीड में चले तऽ केना होतै केना होतै इएह कथू ना गाँव घर में धिया पुता रहै छै रोड बाट पर गाय माल रहै छै बकरी पठरू रहै छै अगर कोई कुछ ला जेतै तऽ ओकर जान तऽ चलि जेतै आँय तब ई की करथिन की करथिन तब तऽ यहाँ चलते कथी करिए हम बेटा के कहीं मोटरसाइकिल नहीं बउआ चर हैं जे फनमा पिचा दे जेथिन हैं? हर चीज के तरीका होइ छै तरीका होइ छै बुझलखिन ना हर ये ना कहूँ लोग चलेला हन अरे हमारा मर्जी हम कैसे भी चलाए तुम्हारा क्या होता है कुछ हुआ नहीं ना होता तब हमारा तुम कनी- बोलना तुम तुम मुंह मत लगाओ मुंह मत डैडी लगाओ हम आपके लिए जब नहीं कुछ यहाँ कहते नहीं पिताजी तो मुड़ी आए तब पकड़ के तुम इसको तोड़ देते अभी हम साले तो काका का ई साले। की बाज रहल छौ ए। ई मार फसबै ला चाहै छौ काका ए सुना ना डैडी इसको समझा लीजिए ज्यादा लंबा ऐसा आवाज मारूंगा बात ना मत इसको। कर कथी लबा आवाज में धनी छियै तऽ अपना ले रहै छै का। कहाँ लग जाइ छी मांगे देखी तोहर छोटका भाई हमरा जे आगे पीछे करे है तो कोठा के मकान बना लेलकौ आ दोनों पानी राज भोगै है। जाके देखी पर्सनैलिटी के केहन है ओकर। काका देखी जाके। सबके अपना अपना किस्मत के खेला होइ छै। कोई अमीर रहै छै तऽ कोई गरीब रहै छै, सब एक जैसा नहीं रहै छै। अगर सब एक रंग रहते, अमीर रहते ना, तऽ हिनकर कोई वैल्यू नहीं रहते गांव में, कोई वैल्यू नहीं होते हिनकर। बात करे छथिन। कनिया और बेटा जबान के नहीं लड़ाओ हमरा से। कथी जबान नहीं लड़बिया? आँय? बेटा के समझावा के बदले हमरा सुनाबे एलखिन। हां, हमरा सुनाबे एलखिन। हां, आँय? हमरा ढोरहाईपुर गांव में जे हमरा से बराबरी कोई नहीं कर सकै है, कियाकि हम जे कम से कम जे 100 बीघा के मालिक छी। 100 बीघा। यह बात पर त गुमान छै, यह बात पर। आ यह त बेटा के मन के बढ़ावा देने छथिन, आँय, कि गरीब के कुचलने चल। यह त त हमरा बेटा के मन है एरोप्लेन पर चढ़ी, त यहाँ रोक देबै? तो रोड दो अहाँ के ना। बाप के है। चाबी दऽ दियौ ने, चाबी दऽ दियौ। कथी दऽ दियै? चाबी दऽ दियौ ने गाड़ी के। चाबी दियौ चुपचाप, कले मचे। चाबी ले है, चाबी ला। ए जोना उठा कला, उठा कला। ले। काल कब जे घर में भुजी भांग ने बहुरिया पादे चूड़ा रे, आय दोबारा एहन गलती हो तो देख लिया तू। हाँ। हमरो हमरो कन्या के धक्का लगा काका त कोई नहीं बर्बाद बस कह दे छै काका। ए जवान रे। देख, जवान रे तू, जवान रे मैं। काका गैर फाड़ दे बना बाबे से कह दे छो। समझा लो। जाय त हमरा समझा घर लिया। के मारे छो। अपना घबरा के समझा लिया। हिनका बड गुमान छै, हम सब गरीब छी त कथी बड़ कमजोर। घर अरे के रहना है बड़ कि इस गांव में रहना है? उजाड़ देबही। उजला दूंगा नहीं तो। उजाड़ देबही, हमरा गांव से भगा देबही। अढ़ाई देखेगी तीन तू, हाथ से मरदा देखेगी। है। कथी देखेबै? देखेगी तू। चुपचाप हमरा आंगन से निकल जो, से निकल जा आंगन से। तुम काहे जवान लड़ाता है, तुम काहे जवान लड़ाता है चोट्टा? आय अरे डैडी आपके कोई वैल्यू नहीं है, बदतमीजी कर रही है लेडीज तब से। तुम भी संभाल के चलाओ। इसका तुमको कुछ हो तोरा एक जाए। थप्पड़ बड़ा मारूंगा बदतमीज तो हो। कितना बार नाचेगा, कोई ठौ ठिकाना नहीं हमारा इसका। गाँव हाँ, कब के गैर फाड़ के उतार देंगे। देख लीजिए इसको, समझा छोट लीजिए। देख लेते तब। मारेंगे, इतना मार मारेंगे ना तो कोई बाप नहीं इसका निकल उतारेगा। जाओ। संभाल जाओ, संभाल जाओ तुम। सब तीन आदमी उतार देंगे। तो ये जो है बहुत महंगा पड़ेगा। चलो धन संपत्ति के बड गर्मी। बड़ा इस तरह का बात नहीं होना चाहिए। बाप छलै या बेटा जे गलती केलकै तऽ बाप समझैते बुझैते कि हाँ बेटा एना नहि कर, एना से अगलो के परेशानी होता, तोरो कुछो भऽ जेतौ तऽ हम केकरा लऽ के रहब। लेकिन नहि नहि, यार हमर बढ़ावा देने है बेटा के मन के। आ इएह चक्कर में जे कहियो एक्सीडेंट भऽ के मरतै ने तब माथा पर हाथ धऽ के झकतै, सबटा गुमाने झड़ि जेतै। एक मंगला ए तोरे भाय भौजाइ छलौ तें दुआरे हम बकैस देलियौ, ए दोसर आदमी रहतै तऽ हम बकैसतियै नहि। की तू केकर नाम लै छ? छोड़ा ना, ओकर बात खत्म कर ना। तू ओ जानै नहि छौ। तू जानै छ ना केहन है कनु मोगी जे ओकरे चक्कर में हम दुनू भाई ने भिन्न भेल छियै। हम अलग घर बने छै, ओ अलग घर बनेने है। आ देखै छ पुरना घराड़ी में रहै है, पुरना मकान में रहै, झोपड़ी में, लेकिन घमंड आकर ओकर अखन तक नहीं गेलै है, अखन तक नहीं गेलै, उहे तजुर्बा पकड़ने है। ए, कते पढ़ल लिखल है रे, कते पढ़ल लिखल अरे है? 10वां पास केने है, ओहे पर ओकरा ओते गुमान है। हमर भाइयों के वैल्यू दै है कोरती। मैट्रिक पास करने छल छल करता है, छल छल। आँय? ओनाहितो हमर बेटा 24 घंटा जे बंदूक के नाली साफ कर ओ सब छोड़ा, बात खत्म कर। आँय? ई पोखरी के बारे में फाइल के देखा कि की केना करबा जे। ई सब बात त होबे करते। पोखरी वाला बात कहली? हां, पोखरी वाला की केना करबा? हम त कहले 2 लाख रुपया तू दह, 2 लाख रुपया हम दै छी आ सालाना जोतै छी पोखरी के, ओइमे 6 हाथ जियौरा कमल काठ रेव छोड़ देबै बच्चा। वएह बात हम सोच रहल छलियै का कि एहि बेर पोखरी जे है कोनो हालत में दोसरा आदमी के हाथ में नहीं जाके चाही। दोसरा आदमी के किया हाथ में? गोली लगतै आ चट्टे लऽ लिए के है। हाँ। है ना? आ ओहि पोखरा में जे है रंग बिरंग के मछली ओहिमे धरे के है। आ तेहन तेहन दवाई दै के है ना, खाद दै के है, का गोआ दै के है कि एकदम बम बमा देते मछली सब 5 से 6 महीना में। ओ सबटा के जे है होली में मारि कऽ बेच लिए के है। कहलहुँ छोटकी बहुत मजबूरी में अहाँके पास एलहुँ हम। अहाँ तऽ जनबे करै छी कि अहाँके भैया हाइट के छोट खुटी छथिन, हुनका जल्दी कतहु काम काज नहि लगै छै, आइयो काज पर से घुमि कऽ वापस चलि एलखिन, ताहि दुआरे हम मजबूरीके पास मजबूरीसँ अहाँके पास एलहुँ हँ। आओर मंगला बुआ तऽ कते नीक ठेकेदारी करै छथिन, कते बढ़िआँ घर दुआर बना लेलखिन। दुनू दियादनी एक जगह रहै छली, एक अङ्गनामे, तऽ हर बात जनै छली, बुझै छली कि अहाँके की होइए, हमरा की होइए। लेकिन जहियासँ अहाँ ओहि घरसँ एलियै एहि घरमे तहियासँ तऽ घुरिओ कऽ नहि जाइ छी कि हँ बड़की दियादनी हमर केना रहैए नहि रहैए, ताहि दुआरे हम चलि एलहुँ हँ। कहलहुँ कि हमरा पास पैसा कौड़ी नहि है एको गो, अहाँ भैयाके काम काज नहि लगै है, ताहि दुआरे अगर किछु पैसाके जे अहाँ मदद करि देतै छोटकी तऽ बड़ नीक होइतै। आओर अहाँके भैयाके काम काज लगतै ने, पैसा कमेतै तऽ अहाँके हम लौटा देब। देखिए हम अपने पति से पूछे बिना ना आपको 1 रुपया नहीं देंगे, क्योंकि उन्होंने मुझे मना किया है कि तुम मुझसे पूछे बिना किसी को पैसा मत देना। समझ में आई बात? लेकिन देखी छोटकी, हम थोड़े ना कोई और छियै। अरे हम तऽ अहाँके अपन दियादनी छियै आ ओ हमर अपन दियोर है, अहाँ दियादनी छी। क्या हुआ डार्लिंग, क्या बात है? ओह, मंगला बउआ। अरे हुआ कुछ नहीं है, आपकी भाभी मुझसे पैसा मांग रही है। हाँ मंगला की बउआ। बात भौजी? बैठिए ना। के कहलो, हमरा पास ना बहुत मजबूरी है, वही मजबूरी के कारण अहाँके कन्या के कहलियै किछु पैसा के हमरा मदद करू। अहाँके भैया के काम काज नहि लगे है अखन, चूल्हा चौका सब हमर बंद यऽ। पानी ताहि दुआरे पीजिए, बात किछु बात में पैसा सुनिएगा। देती तऽ नीक रहितै। ओ ई बात छै ने, घर में एक साँझ खायब तेकर उपाय नहीं है। आ अहाँ के तेवर तऽ आसमान जेना छूने है, रस्सी जड़ जाए लेकिन ऐठन नहीं जाए, नहीं है। बौआ एहन कोनो बात नहीं छै, अहाँ की बाजि रहल छी? आइए एक बात हमरा पता लागल हन, ढोरबा काका के बेटा के गाड़ी के चाबी छीनने छलिए। हाँ गाड़ी के चाबी छीनने छलिए, कियाकि गांव घर के रास्ता है के कोनो जीटी रोड नहीं जे कि 80 के स्पीड में गाड़ी चलेते उ आय गांव घर में केकरो धिया पुता के धक्का मुक्की लग जेते, कुछ भ जेते त की उ धिया पुता के जान वापस करते? आय केकरो बकरी पक्षी पिचा जेते से नहीं देखे है क्या? अपन बेटा के गलती नहीं देखल के हमर बात कहले अहाँ के? अरे गलती कथी देखते, उ रुपैया वाला है, पाई वाला है, अगर धक्को लग जेते पिचाइयो जेते ना तो ओते रुपैया मुंह पर मार देते ओकरा। यो बउआ पैसा रुपया वाला है ना, गाड़ी घोड़ा टूटते ना तो गाड़ी घोड़ा फिर से खरीद लेते, लेकिन केकरो बाल बच्चा के जान चल जेते त कथी वापस एतै? देते उ जान वापस आनि कऽ? रहू शायद अहाँ के पता नहीं है कि पाई वाला के की जिंदगी होई है। सब पता या हमरा, चुप रहू वहाँ, ज्यादा सिखाओ नहीं। ज्यादा कहलो सिखाओ। मजबूरी आयल छली, अगर किछु पैसा के मदद करब तऽ कर दिया हमरा, वो नहीं तो हम सोचे छली कि की जाओ अपनों के पास हम हाथ फैला के भीख मांग से जाके कतौ केकरो चौके बर्तन कर लेब, लेकिन फेर सोचलिए अगर चौको बर्तन केकरो अंगना जाके हम करै छी तो अपने दियोर के घर वाला के मान मर्यादा पर पड़त, ताहि दुआरे हम नहीं केकरो घर गेलिए चौका बर्तन करे। अहाँ से पैसा मांगे एल, मदद करो, हमरा पास पैसा होते तो हम अहाँके लौटा देब। हमरा पास पैसा के गाछ फड़ल की रुपया झरे है। अच्छा डार्लिंग सुनो मेरी बात। क्या? ये तो बोल रही है कि मैं दूसरे के घर पे जाके चौका बर्तन करूंगी, क्यों ना उसे अच्छा यहाँ पे ही काम करे। और वैसे भी ना मेरे नेल्स टूट जाते हैं खाना बनाने के समय और बर्तन धोने के समय, मुझसे घर का कोई काम भी नहीं होता, आपको तो पता है ना, तो बात करो ना इससे। अच्छा ठीक है, तुम सही बोल रही हो। हाँ। सही बोल। सुनो ना, एना करू दोसर के घर जे अहाँ चौका बर्तन करे जाब, झाड़ू पोछा लगाबे जाब, ऐसे नहीं कि हमरे घर में अहाँ चौका बर्तन करू आ झाड़ू पोछा लगाओ। हो ठीक छै, ठीक छै, कोई बात नहीं बउआ, अहीं घर के चौका बर्तन कऽ दे, झाड़ू पोछा लगा दे, हाँ ताकि 2 रुपया के हमरा आमदनी होते, ओहिसँ घर दुआर चल, कोई बात नहीं, कर देब अहाँके घर के काम काज हम। तो ठीक है, चलिए आप कल से टाइम पर, ठीक है लिया। ठीक छै। 1000 एडवांस देलहुँ हम। ठीक छै, बहुत बहुत धन्यवाद। आबि जाब काल्हिसँ अहाँके चौका बर्तन करै लए, चलो अहीँके घरमे नौकरानी बनि कऽ खटि लेबै, कोनो बात नहि। ठीक है, आती हूँ, मैं सामान लेती हूँ। रे मनसुखा। हाँ झुनालाल भैया, हमरो कनी काज पर लगवा दे ने। हो झुनालाल भैया, लऽ गेल तऽ छलियै एक बार तोरा, ठेकेदार की कहलकै, एकरा से बोरी उठतै, हैं, छेनी चलतै एकरा से, तब हाइते देख के मना कऽ देलकै। अब दोबारा हम कतऽ लऽ जाय तोरा, ओ अपना कोई नहीं रखता। अपना भरि कोशिश करियौ ने, बड़ दिक्कत होइया खाय पिए में। हो झुनालाल भैया, हम तो अपना भरि बड़ कोशिश केलिए, मगर कोई गछबे नहीं करे, तब हम की करिए से हमरा हमरा की कहै छै बताबऽ। देखियौ अहाँ सब चाहबै पुराना छै, लगबाबै लए चाहबै तऽ भऽ जेतै। हो, तऽ हम पानिए सब पटेबै, किछु हेतै तऽ भऽ जेतै ऐसन। ओ बात तऽ ठीक है, मगर पानिओ जे पटाबे ला कहतै तऽ दीवार कते ऊँच ऊँच है कर, ओहि पर चढ़ि पे भग से कहत। से तऽ साइड हम- देखक अपन। से तऽ गिर जेबै ओहि पर नीचा चढ़बै वाली तऽ। बात छै तऽ तोरा कह पानि छीट दहक, ऊपर चढ़ि के सीढ़ी पर चढ़ि के करे पड़ै बड़ छै। दिक्कत होइया, खाय भी नहि होइया, अथी भरे सड़ि रहल छी। कतऽ हम काम पे लगैये एकरा, कतऽ काम पे लगैये? आहो हँ। भौजी कतऽ रहै छ? चौका बर्तन करै छियै। चौका बर्तन? हँ। केकर हो? ई हमरा भाय के, छोटका भाय के। हैं? तोर छोटका भाय के चौका बर्तन भौजी करै छै? हँ। अरे तोरी के केहन कमीना भाय छै, आँ? भौजाइ से चौका बर्तन करबाबै छै अपना घर पर। छोट भाय छलै आ बड़ भाय लचरल छै, आ कनि जे मदद जे कऽ दितै तऽ की भऽ जैतै? आँय की भऽ जैतै? अहो भैया, भौजी पढ़ल लिखल छै ने? हँ बौआ, मैट्रिक केने छै। ओ मैट्रिक कऽ के चौका बर्तन करै छै। कहलो छोटकी, ये बर्तन कहाँ रख दो? हाँ वो चौकी के नीचे रख दीजिए बाहर। ठीक छै, ठीक छै, रख दे छी एते। कहलो छोटकी, हम पोछा लगाए दे ने, चलो झाड़ू मारि कऽ बर्तनो माजि लेली, हम चलै छी तऽ। अरे 1 मिनट रुक जाइए। मैंने कहा क्या, जो कल रात को ना मैंने चावल बनाया था तो वो थोड़ा सा बच गया है, तो आप ले जाइए और दोनों खा लीजिएगा, ठीक है? लीजिए। चावल? हाँ। लेकिन ई तऽ ई तऽ बसिया चावल छै, एकरा लऽ जाकऽ हम की करबै? नहीं तो बसिया चावल है तो टटका चावल बनवा दू, पापड़ तिलौरी छनवा दू, दाल सब्जी बनवा दू। अरे तुमको हम कितना बार मना किए कि कोई चीज इसको मत दिया करो, जाओ कुत्ता को खिला दो। अरे बच गया तो मुझे पकड़ो नहीं इसे। देती हूँ, भलाई का तो जमाना नहीं रहा। रस्सी जल गया है लेकिन ऐठन अभी तक नहीं गया है। यौ बौआ, एहिमे ऐठन कोन बात के? अहाँ घरमे झाड़ू पोछा करै छी, एकर मतलब ई नहि कि सड़ल गलल खाना पीना खा लेब हमसब। अरे सड़ल का है, रोज के तो है, और भी अनाज जे भी होय ना, खाना जे भी होय ना, तो सड़ल गलल नहीं होय। जे भूख जकरा लागल है तो ओकरा लिए ओहो निक रहै। केहन गर्मी है, चावल अरुआ गेल होते, नहीं हमरा लेके हाथ चले जाओ। छी हम। आज के बाद ना कोई चीज इसको मत दिया करो, समझ गई ना? अरे हम पागल थे जो भी बचा कुचा खाना रहता बाहर फेंक दो, तो कुत्ते को खिला दो। चलो ठीक है। भौजी छियै। के? ओ मनसुखा बौआ, आउ आउ, बैसू बैसू। कहलहुँ अहाँके बारेमे किछु किछु सुनलहुँ हँ आ सुनि के बड़ा मन दुखी भेल हमरा। की करबै बौआ, एकरे कहै छै जीवन चक्र। एहि जीवन चक्र में कहियो दुख तऽ कहियो सुख आबिते रहै छै, और जहिना इंसान सुख के घड़ी हंसि के काटै छै ने, ओहिना दुखो के घड़ी में हंसबाके चाही। वएह अपने कहिना दुख के घड़ी काटि रहल छी, की करबै। फिर भी भौजी अहाँ पढ़ल लिखल छी आ पढ़ि लिख के देवर के यहाँ नौकरी करै छी, चौका बर्तन करै छी। की करू बौआ, इंसान के हालात और मजबूरी कोई भी काम करऽ पर मजबूर कर दै छै। अरे अहाँ तऽ पढ़ल लिखल छी, अरे अहाँ कतौ नौकरी के अप्लाई करबै तऽ तुरंत नौकरी अहाँके भऽ जायत। एहन बात करै छी बौआ, भोर खाइ छी तऽ साँझ ला झखै छी, साँझ खाइ छी तऽ भोर ला झखै छी। ई झोपड़ी में रहे वाली महल के सपना देखबै तऽ कहाँ से पूरा होतै? और हम तऽ दोसर के घर में चौका बर्तन करै छी और हम नौकरी के सपना देखबै, भला हमरा कहीं नौकरी भऽ सकैया? भौजी अरे किचन में ही कमल खिलै छै, एना जे हिम्मत हारि लेबै तऽ कोना आगे बढ़बै? अरे इएह कारण गरीब सब पीछे रहि जाइ छै, हिम्मत नहि करै छै आ ओतेक ओते धड़क धड़क रहि जाइ छै। भौजी हिम्मत से काम लिअ, हिम्मत से। अरे जरूरी नहि छै कि अहाँ चौका बर्तन करै छियै तऽ अहाँ भरि जिंदगी चौका बर्तन करैत रहबै। अरे लोक चाय बेचैत कि भरि जिंदगी चाये बेचैत रहै छै? अरे एक बार कोशिश कऽ के देखियौ भौजी, जरूर अहाँ आगे बढ़बै। वैसे भी आंगनबाड़ी केंद्रमे अथी वैकेंसी निकललै हन, ओहिमे फॉर्म भरि दियौ। केहन बात कहै छी बौआ, अरे गरीबी में तऽ कोना कोना के हम दिन काटि रहल छी, तऽ फॉर्म कहाँ से भरि पेबै? हमरा तऽ पैसा कौड़ी चाही ना। ताहि लए अहाँ किया घबराइ छी? अरे हम छी ना, हम अहाँके मदद करब, हम अहाँके पैसा देब। ठीके तऽ कहैया, मदद करै लए तैयार छै तऽ फॉर्म भरैमे की छै? भरि दिअ तऽ। हँ भरि दियौ। अरे कखनो कखनो अरे अपना भी पराया हो जाइ छै आ पराया भी अपना हो जाइ छै। अरे हम तऽ अपने छी भौजी, आ हमरा पर अहाँ विश्वास करियौ, हम अहाँके मदद करब। ठीक छै बौआ, जब अहाँ सब कहै छी तऽ हम चल लए तैयार छी। चल ठीक है, ठीक है भौजी, चलू। ठीक छै, चलू। अच्छा सुनू, कहलियै कनि सब्जी सब चढ़ले है, देख ठीक ले। छै, ठीक छै, हम देख लै छी। आबै छी हम फॉर्म भरि ठीक छै, आउ ने भरि के। चलू बौआ। ठीक है भौजी, चलू। हे भगवान, केनाहितो हमरा कनियाके नौकरी भऽ जाय, दिन एनाहितो बदलि जायत हमरा। खा बौआ। हाँ भौजी। कते हमर मदद करै छी यौ, आँय? अते तऽ कोइ अपनो अपनो के खातिर नहि करते जते कि अहाँ पराया भऽ कऽ हमरा लेल करि रहल छी। भौजी एहन ई बात नहि अहाँके- कहू, एहन बात कहू रे, हम तऽ अहाँके अपने छी। अरे अपने अपने के ने मदद करै छै तऽ केकरा मदद करतै भौजी? अरे एक इंसान इंसाने के ने मदद करके जानवर के मदद करतै भौजी? ये से कहू ना। अहाँके ई एहसान हम जिंदगी में नहीं भूलब, जिंदगी में नहीं। अरे एहसान कौन सी बात है भौजी, एहसान कौन सी बात है? ई बात कह कर हमरा नीचा नहीं दिखाऊ अहाँ, बार बार हम इएह बात कहै छी हम। कहलहुँ कि हाँ। घर पर ये मनसुखा, रुक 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 रुक, बाप रे बाप, केकरा लऽ कऽ घुमि रहल हन? आँय, हमरा तऽ बुझि पड़ै है कि घरमे जब पेट नहि भरै है ना, ताहि दुआरे तोरा संगे घुमि रहलहुँ हन, मर्दबा छह संगे। कक्का जबान संभाल के बात करथिन, कोनो भी बात नहीं तऽ मुंह उठा के बाजि नहीं देथिन, बुझलखिन ना? काज से गेल छली हिनका साथे हम, की करथिन ये? काज से बुझियौ, जब काजे के जरूरी छलै तऽ हमरा कहितहुँ, ओ नहीं तो हमरा तऽ बुढ़िया जे है के मरला कते दिन भऽ गेलै का, घर हमर सुनने सुनने रहै है, ओते किया नहि आबि जाइ छी हवेली पर? पोछा तोछा के काम दुनिया के है का। हमरा पोछा तोछा नहीं करे के यऽ। तऽ कथी कहै लए चाहि रहलियै हँ? कथी नौकरी? आँय, नौकरी तऽ यहाँ किस्मत में लिखले नहीं है, कतऽ से होतै? मैट्रिक पास पर कहीं नौकरी भेलै हन? होतै किया नहि मालिक, जरूर हेतै। अरे जे इंसान अगर हिम्मत कऽ के आगे बढ़ै छै ने ओकरा जरूर लक्ष्य प्राप्त होइ छै। अहाँ की बुझि गेलियै यौ? एक बात कहू तऽ अहाँ, हैं, एक बात कहू तऽ अहाँ जब पैदा भेल छलियै तऽ की अमीर होके पैदा भेल छलियै? कहू ने, धन लऽ के, धन दौलत लऽ के पैदा भेल छलियै? कहू ने, जवाब दिअ ने हमरा। रे मनसुखा, लब लब नहि बाज। जेहो 500 रुपया दिहाड़ी कमाइ छै ओहो जाइ चित्रा के झटक में चलि जेतौ। अरे सरवा हमरा कहिके की होतै? नौकरी किया नहि होतै? सुनू सुनू, हमरा की होतै हम जानै छियै, बुझलियै कि नहि? अरे अहाँके की हैत, अहाँ अपना बारेमे सोचू आ दूसरा के ए, राय मशवरा नहि दियौ। से कहि देलहुँ जमन यऽ। आइ जन्म में नौकरी मिलनाइ आ कहलकै जे भगवान के दर्शन केनाइ दुनू जे है दुर्लभ है। आ नौकरी कहाँ दुनू होइए नौकरी? मालिक, अरे मेहनत करे वाला के कभी हार नहि होइ छै, लक्ष्य ओकरा मिलबे करे छै। मेहनत करे वाला के कोनो हार नहि होइ छै। हम बुझलियै देखबै ने? रे, हमहूँ गाँवे में रहब आ तू गाँवे में रहबे। केकरा से मुंह लगाबै छी? चलू, चलै छी। हाँ। जाओ जाओ। ए बाप रे बाप, नौकरी के सपना देखैया, नौकरी के सपना। बड़ा तऽ अहाँ तऽ पैसा वाला छी, हाँ, बड़ा पैसा वाला छी। ई बेटा के देखू, ला जूता खाइत रहे है चौके चौराहा पर। ए, हाँ? संभाल के बात करो। अरे चुप रह, चुप। मारते ओहो मारते दिना पैसा नाप लेंगे। ओहो दिना भकनुआ तोरा मारल के चपले चपले। तू नहि बाज, शरम तू नहि नहि आबै बाज, छौ? तू नहि बाज। की कौड़ी बाप के नाम गाँव हंसाबै छै। चल। ओ, बा कहबै का, कहबा बोलो ढोरबा बाबू, ए, ढोरबा बाबू कहबै का। अब बेटा नाम इज्जत मिट्टी में मिलाबै छन, ए, मिट्टी निकल में। एतऽ से, निकल। चलू भौजी। निकल। मजदूरी करै छै तऽ मजदूरिया कर। चलू भौजी। खेला झखै है, एकरा नौकरी धरा देतै का। हम तऽ मैट्रिक हिनका पास घरे वाली के। हिनका घर हम भीख मांगऽ नहि आयल छलियनि जे हमरा कहै जाओ छथिन। जाओ जाओ अरे जाओ आना जाओ। पड़ेगा, समय का इंतजार करो ए, तुम लोग, तब भगवान देखना। घर में ना देर छै अंधेर नहीं, बुझलियै ने? नौकरी भेटतै आ जरूर भेटतै। भौजी ए, बैठू जो ना, अहाँ, जो ना। बैठू अहाँ। हाथ टूटले हो, टांग और कहियो टूट जेतो से, टांग और टूट जेतो। बैठू। कुत्ता के सारा अपने बड़ गिदड़ इज्जत मारता वाला है। बने है, पोछा इज्जत वाला। लगाए वाली के नौकरी भेटै, पोछा लगाए वाली। भेटतै ने तऽ। आय शरम विचार तऽ होबे नहि करे है जे अपने देवर के कोठी में जाके जे चुली भंडी करे छै आ ओकर ऐसा बर्तन बात बासन छोड़िए, में चलिए पापा, चलिए छोड़िए। बात करे। आइए अहाँ बर्तन माजि रहल छी आ भौजी नहि एलनि बर्तन धोइ लए? मारू जरूर अहाँके भौजी। हमरा की कहै छियै यौ? आँय, दिमाग केकरा कहिए? भौजी के अखने छै काम पर बर्तन धोइ लए। तऽ हम की करू? नहि आयल के एतऽ सब बर्तन बासन पड़ल, एक गोटे साड़ी नहि खिचैले हमर। देखियौ, ई 2 महीना कमा की लेलकै, बुझा ओकर चर्बी मोट भऽ गेलै ने। हैं, बर्तन धोइ लए किया नहि एलै? 4 दिन से कपड़ा जे हमर पड़ल छै, हम एक एकटा साड़ी पहिने छियै किया? सब साड़ी हमर नहि धोआइल या। जाके भौजी के बजाओ, हम नहि कुछ सुनै ला चाहै छियै। ओकर सब नाखून टूटि गेलै आ बर्तन मजत मजत। सही में दिमाग के कहै। सरका के धो देले। हम किया काम करू हो घर के? किया काम करू? हां, जखन ने नौकरानी के रखने छी तऽ किया हम काम करबै? अरे अहाँ शांत रहू ने, गोसाई कथी ला छी अहाँ? गुस्सा न न न पूजा करब, आरती उतारब अहाँके भौजाई के हम आरती उतारब। अरे अहाँ गोसा फाइल पकड़ू, फाइल पकड़ू, हम जाइ छियै देखला भौजी। आखिर की बात है, किया नहि लेने बर्तन बासन धोइ ला? ओनाहिते घर अंगना पड़ल है कर बसिया। लिया फाइल पकड़ू, जाइ छी हम देखे ला। यो कहलहुँ, अहाँ सबके कहला पर तऽ नौकरी ला अप्लाई करि देलियै हम, लेकिन हमरा नहि बुझि पड़ैए कि हमरा नौकरी चाकरी होतै। ए भगवान दया से, भगवती दया से हेबे करतै नौकरी, एते धैर्य राखू। अच्छा। एते कहियौ नहि। ठीक छै, कोइ बात नहि। भगवान भगवती पर विश्वास रखने छी हम, एक ने एक दिन जरूर तकथिन। ताहि दुआरे तऽ हमहूँ अपन काटि रहल छी कहुना कऽ दिन। हेबे भौजी करतै। छियै ये भौजी। के मंगला बौआ? आइ काज पर किया नहि एलियै? आँय? काज पर किया नहि एलियै? ओ काज पर नहि एलियै बौआ, कनि एक दू दिन एनी ओनी चलि गेली हम कनि। बौआ कथी एना आनी है? सारा बर्तन ओनाहिते जूठा पड़ल है, हमर कनिया अकेले बर्तन धो रहल है, कपड़ा लत्ता ओनाहिते पड़ल है, घर द्वार ओनाहिते पड़ल है। कहली तऽ बौआ, बात ई छै कि हमरा लोक सब कहलक कि से देखियौ अहाँ पढ़ल लिखल छी, नौकरीके अप्लाई करियौ, फॉर्म तॉर्म भरियौ, अहाँके नौकरी चाकरी जरूर होत। वएह सब काम काज में हम 2-3 दिन से लागल छलियै हन, ताहि दुआरे काज पर नहि एलहुँ बौआ। अरे लोक अहाँके की कहत? कहू ना कि मनसुखा अहाँके कहि रहल है, चढ़ा बढ़ा रहल है जे सरकारी नौकरी भऽ जेतै, सरकारी नौकरी भऽ जेतै। सरकारी नौकरी भेल है? अपने तऽ मनसुखा के भेलै ने, ओकरा बहू के भेलै ने, आ सरकारी नौकरी भऽ जाइ है। अहाँ बात बात पर हमरा ते ताना किया मारै छी? ताना किया नहीं मारब? ये जमीन पर रहे वाला कीड़ा आसमान के सपना देखते तो कहीं सपना ओकर पूरा भऽ सके है? कहीं भऽ सके है? हूँ तऽ नहि पता, लेकिन हम पढ़ल लिखल छी, हमरा जरूर विश्वास है कि एक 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 न एक दिन हमरा नौकरी होबे करतै। भौजी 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 भौजी, अरे बड़ी खुशी का बात लऽ के एलहुँ। हाँ हाँ, बड़का वर्ल्ड कप जीत के एलिहन, तगवा लऽ के एलिहन। बाप रे, खुशी के बात है। भौजी भौजी भौजी, नया पर में देवर उखड़ली हन। एतऽ सहोदर दियोर है, भौजाई जे है एतऽ कोई नहीं। आ नया गांव घर के छोरा भौजी दियोर भौजी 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 करत रहै। चुप रहा मंगला भैया, तू चुप रहा। शरम तऽ हेबे नहि करै छ। अरे बर भए लसरल छ तकरा तऽ मदद करबे नहि होइ छ। हाँ, आ बर भौजाइ से काम करबाबै छ घर में, चौका बर्तन करबाबै छ घर में, शरम होइ छ कनिको देह शरम में? के कोन बात है, पाइ दै छलियै। पाइ दै छलियै? बात पाइ करै। छोड़ू ने, छोड़ू मनसुख बौआ। खैर, की बात यऽ, केला ते खुश छियै? अरे भौजी, खुश रहबै किया नहि? हम कहने छलहुँ ने, अरे अहाँ आगे बढ़ि के देखियौ, अहाँके जरूर अहाँके नौकरी भेटत। आर भेट गेल आंगनबाड़ी सहायिका में अहाँके। अरे 80 गो महिला में अहाँके चुनल गेल हन। अरे हमरा नौकरी लागि गेलै? हाँ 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 हाँ। हे भगवान, सही कहै छियै? ए देखियौ, अरे हम झूठ, ई फॉर्म झूठ बोलते, देखियौ। मनसुखा, नौकरी लागि गेलै? हाँ हाँ भैया, नौकरी लागि गेलै। अरे तोरी बहिन, एकरा नौकरी लागि गेलै? आँय? कोई बात नहीं, एकरा नौकरी लगलै तऽ की भऽ गेलै? हमरो कनिया के नौकरी होतै, हमरो कनिया बियाह केने है, ओकरो नौकरी होतै। ए भौजी, सब अहाँके तीर मारि नौकरी देलकै। लगलै, एकरा बाइक गाँव घरमे खरीद गेलै। सबके नौकरी देखियौ, होइ है, देखियौ। सबके नौकरी होइ है। आँय? हमरो कनिया के नौकरी होतै। भगवान भगवती अपना सब पता कलखिन। तकबे करतै। हाँ, जाके नौकरी हमरा भऽ गेलै आब। आँय? नौकरी भऽ गेलै कहे नहीं है, केतबो नौकरी चाकरी कर लेब ने तऽ फेर हमरे अहाँके दूरा पर आबे पड़त बर्तन धोइ लए, बुझलियै ने? अरे जा जा, अब ई नहीं हुआ कि कहीं अहाँके के नहीं कटोरा लऽ के घूमे पड़े। ओ मेरा जीवन कोरा कागज कोरा ही रह गया। पहिलुका दिन हमर केहन रहे, आइ जमींदार कहलाबै छलहुँ, आ से देखियौ अब रोड पर बैठ के चाय के दोकान खोलि लेली हन, चाय के दोकान। ई समय समय के बात है का, समय समय के बात। आ ई जते भेल हन हमरा बेटा के चलते, भगवान देबो केलखुन तऽ एकटा जे तारा तेल एगो बेटा देलक, ओहो सरवा कुपात्र भऽ गेल। ओकरा चक्करमे तते नहि हमरा जे ओलझल भऽ गेल कि सबटा बुझियौ जमीन जथा बेच कऽ आ ओकरेमे भुगतान कऽ देलियै। आ ताहि दुआरे हमर स्थिति एहन भऽ गेल जे रोड पर आबि गेल, रोड पर आबि गेली हम आ चायके दोकान खोजल आ अपने सरवा नासिक जेलमे जाकऽ बैसल है। आँय, कार जे है जिद कऽ के हमरा से खरीदा लेलक आ कार में बैस कऽ आ रोड पर तते ने स्पीड में चलेलकै जे 2 आदमी के मर्डर कऽ देलकै, आ ताहि खातिर ओ जेल में बंद है। आ हम एतऽ पर चाय के दोकान खोलि कऽ या हेलो। की? एगो स्कूटी लऽ लिअ ने। सही बात कहै छी, एगो स्कूटी लै पड़तै, कियाकि जाइ छी हम काज पर तऽ बड़ दिक्कत होइ है के। तऽ आ के ने स्कूटी जे लऽ लेबै तऽ ब्लॉक जाइ में कनी सुविधा हेतै ने। हाँ, हाँ, हाँ। चाय गरम, चाय गरम, चाय आइया गरम, रे। चाय। काका चाह बेचै छै। ओ, जेतै या गेतै या? ढोरबा काका ई। काका। दू कप चाय दऽ देथिन, हमर घर लाके पिए के मन भऽ गेलै। बढ़िया केलखिन कि कनिया। दोकान खोलि लेलखिन। चाय खत्म भऽ गेल, नहीं है का दूध, बुझलियै? अच्छा। जाउ दोसर किया दोकान। चायो पर में आफत पड़ि गेलै से? आँय, कते गुमान छलन अपना पैसा कौड़ी पर, आँय, जमीन जथा पर कते घमंड छलन, आँय, कि गरीब के गरीबे बुझै छलखिन हँ, कते तिरस्कार करै छलखिन कोनो गरीब के। आँय, आ भेलन ना, आ बेटा धक्का मारलकन देलकन, एक बेर मोहन से कर जमीन पर गिरा देलकन। कनिया, अहाँ सबके शराब हमरा लागि गेल, अहाँ सबके शराब। वएह हमर कुपत नरहा जे बेटा छलै, बुझियौ तते नहि अबंदगिरी केलकै, बुझलियै? आ कि 2 आदमी के मर्डर कऽ देलकै। एकटा कार खरीदने रहियै का, आ से 2 आदमी के मर्डर केस में जेल में जाकऽ पड़ल। हाँ, तऽ आइ जे भी कुछ भेलै ने हिनका घर में, सब हिनका बढ़ा कऽ आ देतौ। ओकरे चक्कर में सबटा जमीन जथा बेच कऽ आ ओहि केस में भुगतान कऽ देलियै। बढ़िया आ भेलै। देखियौ हम रोड पर आबि गेल। बड नीक भेलन। बढ़ाबऽ तऽ हिनके देल छलन हँ कि हमर बेटा दू चारि गो खूनो करतै तऽ हम देख लेबै, केना कहैत रहै छलखिन हँ। बड गुमान छलन अपना बेटा पर, अपना धन दौलत पर। आब जिंदगी भर या चाय बेचैत रहो। कहै छलियनि काका, जीवन के चक्र में एनाहिते कहियो सुख तऽ कहियो दुख अबिते रहै छै, लेकिन नहि, हिनका तऽ अपना बड घमन छलन हँ। से तऽ सहिए कहै छी, गरीब के गरीब नहि बुझै छलियै, ओकरा अवहेलना कहै छलियै, ओकरा तिरस्कार कहै छलियै। आब देखो, आइ देखियौ हमर स्थिति, वएह रोड तऽ। पर आके बैसल। ताहि दुआरे कोनो गरीब के एते बेइज्जत नहि करबाक चाही। कोई भी मनुष्य के इज्जत करना सीखथुनी, गरीब रहो चाहे अमीर हो, सब एक समान होइ छै, लेकिन नहि, सबके मन में भेदभाव। चलू यौ, की चाय पियब? चाय वाला दूध दूध नहि छै से चाय वाला दूध नहि छै। दुकान खोलने छै सएह तऽ दूधे हाँ। नहि रहै छै। देखलियै ना? आँय? देखलियै। कहाँ महल से रोड पर आबि गेलै। बड़ बेइज्जती करै छलै अपना भगवान के के उतरि कते। गेलै एकर। से कते बेइज्जती करैत रहै छलै हन कि गरीब है, एकरा से के मुंह लगैतै। ए ई आर तऽ कहियो लोक बनतै, सब दिन भरि जिंदगी एनाहिते दोसर के घर में चूल्हा चौका करतै। लेकिन देखलियै आँय, हमरा दूसर वाला आइ कतऽ छै? बात करै है। फलो फूलो फलो औलाद यौ कमला बौआ, फूलो फलो। अहाँ दुनू परानी ये मुँह झाँपै छी। ई की हम देख रहल छियै कनिया? कहाँ गेलू बनारसी साड़ी झीट झाट? घर में रहै छलहुँ महल में, देखै छी रोड पर बौआ रहल छी ओहो नंगे पैर। की बात? की कहू भौजी, तेते ने लोन उठा लेलिए, तेते ने लोन उठा लेलिए, लोन साधा नहीं पेलिए, ताहि के चक्कर में घर घरारी सब बिक गेल, घर से बेघर भऽ गेली, रोड पर आके कटोरा लऽ के भीख मांगि आ रहल छी। किया ओ ठेकेदारी में की भेल? आगि लागि गेल? घाटा लागि गेलै, बुड़ि गेलै। बढ़िया, एकदम बढ़िया। जेहन करनी ओहन भरनी, जेहन कर्म करबै ओहने ने भरबै। आँय, कते हमरा दूसैत ठेसैत रहै छै दुनू प्राणी। आँय, हमरा कते अपमान करैत रहै छलहुँ हन। बड़ भाई के बड़ भाई नहि कहियो बुझली, सब दिन बेइज्जत करैत रहि गेलियै कि बंठा नाइनटा के है के की करतै उ। आँय, आ तेकर घरवाली हम रहियै, कते हमरा कहै छलै बंठा साइपर में कते कूदै छी, कहियो कोई काज नहि देत। लेकिन शायद देखलियै अहीं सबके शराप लागि गेलै, हमरा ऊपर बदुआ लागि गेलै, अहीं सबके कल्पना पड़ि गेलै। अहाँ सबके एते बेइज्जती केली, मजाक उड़ेली, ताहि दुआरे कहै है। हमरा से बहुत बड़ा गलती भऽ गेलै भौजी। हमरा आब अहाँ अपना शरण में रहे दिअ, अपना शरण में राखि लिअ भैया। अहाँ अपना शरण में हमरा दुनू प्राणी के राखि लिअ भैया। पैर लगै छी, गोर पकड़ै छी, गोर लगै छी। सब चीज घमंडी उतरि गेलो तो। आगे बात से हम गलती नहीं करब। अरे उठू, बहुत बड़का गलती हो गेल हमरा से। उठू उठू, हर रोड पे ना भटकू नहीं, चलू अपना घर और फिर से सबको एक गोटे एक एकटा घर में साथे रहब। अहाँ और जी का हम नहीं छी निर्दय। आय देखी केकरो समय खराब चलते तो ओकरा और अथी परेशान कर दे लोग। हम अहाँके एते कुछ सुनलियै, एते गारि देली, तैयो अहाँ हमरा अपन साथ रखे लए चाहै छियै? हाँ, कियाकि अगर अहाँ जी का जो हमर सोच विचार रहते ना और अहाँ जी का रहती हम, तो आइ एतऽ रहबे नहीं करते जतऽ तक कि हम सब पहुँच गेलियै हन। आँय देखियौ, नौकरी चाकरी भेलै, हमरो सबके दिन दुनिया बदललै, हमहूँ सब लोक बनलियै कि नहि, कि सब दिन वएह झोपड़पट्टी में रहि गेलियै? ताहि दुआरे कहै बौआ, जीवन के चक्र एहने होइ छै, जीवन चक्र चलते रहै छै, कहियो सुख कहियो दुख आबै छै। लेकिन अहाँ सब तऽ ओहि बात के बुझलियै नहि, सोचलियै सब दिन हम सब अमीरे रहब, एके रंग रहत रुतबा हमरा सबके, लेकिन देखलियै आइ। आँय हाँ भौजी, सब कुछ देख लेलियै। ताहि दुआरे कहियो केकरो कखनो अपमान नहि करी, सबके इज्जत करी, बुझलियै? सही चलू कहलियै अपना घर। कभी धन चलू। दौलत पर अहंकार नहीं करे के चाही, घमंड नहीं करे के चाही। घमंड नहीं करे के चाही, सबटा घमंड टूट जाए है। आ एहन घमंड कर केहन कि इमारत ढहि जाए है। क्या बात करे छी अहाँ सब, घमंडी करे छल हन। चलू सबके साथे घर में रहब, फिर हिल मिल कर जेहने सब कोई पहले रहे छल हन तेहने। कते नीक लगैत रहै छलै, दुनू भाई दुनू दियादनी हम रहे छलहुँ हन, फिर से ओहने रहबै सब कोई साथे। चिंता नहि करू, चलू। नमस्कार, प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना। केहन लागल अपने के वीडियो जरूर कमेंट के माध्यम से बतायब। दर्शक बंधु देख लेलिए, इएह जीवन के असली चक्र छै। समय कहियो एक रंग नहीं रहै छै, उतार चढ़ाव जिंदगी में अबैत रहै छै। लेकिन बहुत आदमी एना होइ छै कि समय के साथ तुरंत जे छै से ओ बदलि जाइ छै। अगर ज्यादा धन वित्त भऽ गेल तऽ तुरंत इतरय लागल, और जे गरीब अगल बगल में रहल ओकरा मोजरे नहि देलक। लेकिन ई नहि बुझै छै कि समय फेर बदलतै और ओ गरीब भी कहियो अमीर हेतै। देखलियै समय जखन हिनकर कमजोर छलै हन, हर आदमी साथ छोड़ि देलकै, कोई भी हिनका साथ नहि देलकै। लेकिन समय के चक्र, जीवन चक्र जब वएह फेर बदललै, फेर जाकऽ नौकरी चाकरी लगलै और फेर जाकऽ सब एक भऽ गेलै। कि जखन अहाँके बुरा वक्त रहत तखन हर कोई इंसान अहाँके साथ छोड़ि देत, और जखन अहाँ जीवन में कामयाब भऽ जेबै, जब अहाँके समय चक्र बदलतै, अहाँ खूब बढ़िया मातबर भऽ जेबै, तऽ हर आदमी अहाँके दोस्त बननाइ शुरू भऽ जायत। दर्शक बंधु, इएह तरहके मोटिवेशनल वीडियो, ज्ञानवर्धक वीडियो लऽ कऽ फेरसँ हम अपने सबके A M film production YouTube channel पर में देखऽ के मिलत। एहि चैनल के अपने सब सब्सक्राइब कऽ लिअ, लाइक करू और वीडियो के शेयर करब ताकि आगे से आगे जाए। और हाँ, बेल आइकन के नोटिफिकेशन के ऑन कऽ देबै, बेल आइकन के दबा देबै ताकि हर वीडियो अहाँके सबसँ पहले देखऽ के मिलत। फेसबुक पेज मैथिली कॉमेडी ढोरबा के फॉलो करब ताकि ओहो पर हर दिन देखऽ के मिलत। दर्शक बंधु, फेर मिलब नया वीडियो लऽ कऽ। इएह के साथ जय मिथिला, जय मैथिली।